रहियै धूपै रहियै झारै रहियै धान, खेलै रहियै धूपै रहियै झारै रहियै धान, आ मने मने विचारै रहियै जयबै बाबा धाम। बोलू भैया रामे राम, रामे राम हो भाई, बाबा हो बीरा जय देश में। नीक जेना से 650 में टेंडर लऽ लेलियै धान झाड़ै आ नीक से झाड़ दैतियै। आ तब की करबै? आ तब की करबै? दोसर खेतमे जाकर टेंडर लऽ लेबै। रे हमरा आरके लेबर मजदूरके इएह तऽ एगो कमाइके सीजन है। गहूँम कटियामे, धान कटियामे, धान झरियामे, धान रोपियामे। हँ, दोसर दिन तऽ बैठले रहत, की करब? काल्हि चलू सब दोसर खेतमे जाकर। कहलियै पाबनि तिहार के भी दिन है, चूल्हा में माटी लगाइ के साँझ भऽ गेलै। कखन आँय? देखो के बारे गे। हे, हमरे हम हमरा धान हमरे भाई के क्या बारे? ई तऽ हम ने टेंडर लेली। टेंडर ले ले छियै तऽ पहिले ने अहाँके झाड़ि देबे के चाही। गे केरन भाग भाग ने। ए, बेसी अथी नहि करब ने तऽ अहाँके पटा के घुलेटे लागब हम। गे ये तू केकरा से मुँह लगबै छै? चिन्हले है कि ना? धाक हाँ, हम से चिन्है कर छियै तऽ कथी धाके कर? तू करोड़िन छ तऽ हमहूँ बरियार छियै, हमहूँ कमजोर बाप के बेटी नहि छियै। तऽ हम 650 में टेंडर लेलियै धान झाड़े, तऽ हम ने झाड़ब तऽ हम ने पाइ लेब। तू केला झड़बै गे? भाग ने। ए, केना भाग जेबै? एनाहिते भाग जेबै। बाप रे, कथी के लड़ाइ करै छियै अहाँ सब? धान झाड़ऽ बैठ गेलियै हैं? के बारे की गे? हमरो तऽ बजा लेतौ संगे हैं, अकेले अकेले आबि गेलहुँ अहाँ सब। गे जे हमरा तऽ करोड़नी के भीख मांगे से पेटे नहि भरल, तऽ कहली धाने झाड़े के टेंडर लऽ ले, आ तू ओहिमे बीचमे कहाँ बड़ी पारे चले। हमरो धाने झाड़े लेलियै हँ, हमरो हिस्सा छै एहिमे। अंगने अंगने तऽ भीख मांगैत मांगैत पेट न भरै, तब धान झाड़े लागी चल। गे जबरदस्ती। हम तऽ जानिए के भीख मांगे छी तऽ पेट हमरो तोहर भतरा कमाइ है तऽ कोन चूल्ही में चल जाइ है गे? तोहर कोन भातरा चूल्ही में चल गेल? हाँ? हे, हमर भतरा के गाड़ी फालतू नहि बात है, रोटी आनै तऽ कहै तोरा छियै। तोड़ बाप रे, अहाँ सब धान झाड़ै छी कि लड़ै छियै हैं? गे जाउ अहाँ सब, हमरा झाड़ऽ दिअ धान। जा तू कहाँ के बीच में पहुँच गेल गे? हमरो हिस्सा छै तऽ झाड़बे नहि तऽ हैं? सबके हिस्सा छै तऽ अपना अपनी के नहि झाड़? की हाँ? बाबू साहब से हम छी टेंडर ले ले, ओहिमे ककरो नहि की बात भेल बाबू? दूर बाबू साहब से हम टेंडर ले लियै, आ तू दुनू जकर पुतोह छै तऽ तू दुनू घरमे नहि जेबे। हम छी 650 में टेंडर ले, तऽ हम ने धान झाड़ब? हाँ। झाड़ै छी मालकिनी, झाड़ै छी, हल्ला न करू। झाड़ैया। छै तऽ घरो काम करबै, बाहरो काम करबै, तऽ की हर्ज छै एहिमे हैं? गे तऽ बाबू साहब के पुतोह छै तऽ घरमे रहबे, हियाँ धान झाड़े ला आइले। पुतोह छियै तऽ की भऽ गेलै? तऽ बाबू अपन साहब काम हुनका करे में हेल्प लाज करऽ ने। छै की? हाँ? हम जानै छलियै की जे हम जे भाग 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 भाग। गे हम टेंडर ले मांगे आया दया मैया के। हम चाहै छी बाबू साहेब के कह, हम बाबू साहेब के कह, बाबू साहेब हमरा टेंडर देलक तब ने हम धान झाड़े। ई कोन बात जे हमरा कोइ मारत आँय, हम छोड़ देब की? चल उठ। जाइ छी हम बाबू साहेब के कही, हम बाबू साहेब के कह, तोहर दुनू पुतैया बड़ जबरदस्त हमरा खेत में मार देबो। हाँ, ठीक छै, जा जा करू जा। बाप रे, देखियौ तऽ दीदी हैं, अपने दुनू के खेत आ चलि आयल हिस्सा। झाड़ियौ धान, धान झाड़ू। ए, तोहर बाप के न कहै छियै कि भर थरिया तू खैबे? आ एगो हमही खाइ छी की? अच्छा, सबटा हमही खाइ छियै, अहाँ नहि खाइ छियै? ए, दूगो बाल बच्चा है जे एगो ही थरिया बैठ के खाइत रहै छौ। अच्छा, तऽ बच्चा नहि खेतै तऽ अहाँके बच्चा खायत ने? हे, हँसी बोलिहे नहि। हाइट के बात करबै तऽ पटै के देबै। हाइट के बात करल करू, हैं? हाइट के बात करल करू। कुत्ता बिलाइ के मांस खैले छै की? बाप रे बाप। कुत्ता बिलाइ के मांस खेलियै कथी? बस, अहाँके झाड़ रह, हम जाइ। हाँ, जा ने, जा जा। आ सब धान जे झाड़ के न अइली सौतिनिया तऽ रार कऽ देबौ। हाँ, तोरा छोड़ि देबो, आबै छियौ घरे, फैसला कर देबो। आँय, देख तऽ पूरा धान तान छीट कऽ चलि गेल हँ। देखऽ तऽ, देखऽ तऽ, सबटा तहस नहस कऽ कऽ खेतमे राखि देलक। आबि जेतै। देखऽ तऽ धान खान पमरिया आबि गेल आ उम्हरसँ ई भरि थरिया हमर बच्चा सब खाइ छै तऽ अपनो बच्चाके ठुसा ले बैठ कऽ। पूरा धान सब उछल कऽ एते सुन्दर धान भेलै हँ खेतमे, देखू तऽ एते सुन्दर खान। आ एकरा आँखि फाटै छलै। ई ओ बाहरके आदमीके तऽ सेहो आँखि फाटै छै, ई घरोके आदमीके आँखि फाटैत रहै छै। देखू तऽ एते सुन्दर धान मोती सनके। ई मौगीके तऽ मोन करै कि बैला दियै घरसँ, सबटा हिस्सा हम अपने राखि ली। ठीक छै।